कते घास सब कते फोन रही करे। हेलो, भऽ गेलै। अब काल्हे अहाँके उड़ा देब, अहाँ टेंशन केला लै छी? बुझियौ, हम अर्जेंट अहाँ ठकै वाला बुझाइ छी? केहन केहन के उड़ा देली, कते नीक काम कऽ रहल है। अच्छा, राखू राखू। कथी करै छी? नहि रहै छी दूरा पर, कते घास है, ओकरे कहले उखाड़ दै छी। ए, हम उखाड़ि दियौ बढ़िया जी का सर सफाइ कऽ कऽ आ 2-3 दिन मे ढलान कऽ देबै सारके ओतऽ से ओतऽ ना। कतऽ जाइ छियै? अबै छी कनि ओहि टोलमे, पैसा कनि लिअ आब। अर्जेंट वाला काम कर छी भाइ, तऽ तोरा दिमाग नहि? अर्जेंट वाला काम कर छी से। से तऽ बुझली तऽ तोरी पूछि भाला फोन पर फोन। पूछि लेली तऽ की भऽ गेलै? अच्छा ठीक है, अहाँ उखाड़ू, हम जाइ छी। जाइ छै, उखाड़ि देब तऽ नहि होतै। हमरा ई काम कहै छै अर्जेंट भऽ कऽ ई काम उखाड़े वाला काम कहै छै करा। जाओ जाओ। से जाओ। तू ई काम जाओ। अच्छा ले, हम जाइ छी, बढ़िया जी का सर सफाइ कर आ 2-3 दिन में पाइ उपाय कऽ कऽ ढलान कऽ देबै। अहाँ बुते जिंदगी में नहीं होय वाला है, बुझलिए? हमरा भूते कथी नहीं होते? हाँ। छोड़ दे तऽ केना? पूरा एकदम से वाल यानी कि देवाल धऽ कऽ फूल तूल रोपि देबै बढ़िया जी का है ना। आ ई चदरा वाला घर बनेलियै, दोसर दिना 3 महला, 5 महला, 4 महला, सर के 10 ताला तक जाय देली। 10 ताला तक? हाँ। आइए तऽ भगवानो में भिड़ जेबै हम ना। ए, तोहर बाऊ मरला बा, बाऊ न चलि दिहे। हमर बाऊ जिंदा है, केला हमरा बाऊ के हरदम गारि दैत रहै छी। देखिए, लोक सब तक नहीं तक है, बुझले? देखी, लोक सब रहतो तो नहीं मार, एना अर्जेंट के वैल्यू कम भ जाए। हाँ, असगर है तो दू दू थप्पड़ के 5 थप्पड़ मार हमरा, बुझले? उखाड़ तो हम जाइ छी पाइ। दूर करी बा ढोल फुट्टा कहीं के, कोनो दिमाग के नाम बेचे नहीं रहतो तो 4 थप्पड़ मारी, 1 थप्पड़ में तो मुत देबी। दिन तो फोन तो देलियै, अभी नहीं आबै है। क्या करै छियै? ए, अथी। हाँ। तोरे लऽ जाइ छलियौ। या उले भऽ कहिया उड़ेबे? कथी बोकला छै आँय कि टाइमे पर उड़ेबो? टीएम भऽ गेलै आब ने। तोहर डॉक्यूमेंट सब बुझा देने छी काठमांडू, बुझले? हाँ। परसू के टाइम कल, परसू के टाइम कल तऽ पहिले तऽ पैसा बुझबऽ पड़े है, तऽ पैसा नहि देबऽ पड़तौ? यहाँ रुपया देन ही छियै ने। कथी और रुपया देने छी? 1 लाख देन ही छियो। 1 लाख से नहीं होए, लगानी है 3 लाख के, तो 2 लाख देबही तब नहीं होता। चलो धरो सुनडा, हम पठा देबो। कथी में पठा देबी? ई सेवा ने। ई सेवा में नहीं जाई होते पैसा। से अकाउंटे ने भेज देबो। अच्छा, अकाउंट में भेज दिए। एगो बात कहै छी, विदेश जे जेबे ने हाँ। तो भरि टोला में पर पैसा कमे, भरि भरि टोला के आदमी की कमाई है देखल, ओहि टोल के आदमी के जे भेजने रहियै, सारा 2.5 लाख के रुपया कमाई। ई तऽ हम बैठले रहै छी। के ए सार के उ कथी कहयो, कते गोरा के उड़ैने छियै, नहीं देखली कते गोरा के उड़ा देली सब। जे उड़े उड़ाबैत रह यार, तऽ हम बैठले रहै छी। नहीं बैठल रहे है तो एक आँखि हमरा मुनि के एने जो नहि चलिया। नहीं करबो, तोरा हम ठके वाला बुझाइ छियौ अर्जन? नहि। डमरू तोरा ठकि लेतौ, विश्वासे बतेने छी पासपोर्ट ने। हाँ। तऽ भेज दिहे जल्दी, बुझले? अच्छा। लेकिन जल्दी आ, साँझमे हम देखबो, आबक चाही। साँझमे चलि एतऽ। ले होती ले, तोरे स्कूटी हाँ? ए, तोरा बाप वाला स्कूटी हो ना? हमर भैया वाला है। ठीक है, ले जल्दी भेजे। अच्छा। अर्जेंट के पैसो दऽ देलियै, घरोमे ताला मारि देलकै, ओहो पैसा कर्जे लऽ कऽ छलियै देने। ओ बा, कथी करू, जियल नहि जाइ है। एक तऽ गरीबी, आरो कथी कहियौ। तोरी के कते फोन करै है ई? ओ डमरुआन जी, अर्जेंट छै। हाँ, कौन? कते एम्हर जाइ छलै? ओकर बेटा कही गेल पासपोर्ट ला भैया, 2 दिन से फोन करी, ओकरे लग जाइ छलियै। सबके तऽ पासपोर्टे लैत रहबा, हमरा देखै छ घरमे ताला मारि देने ह। कथी भेलू से? पैसा बेगर पैसा जे देलियो ने 4 लाख रुपया, ओ कर्जा उठा के छलियै ओकरा देने तोरा। तो तोहर बाबू कहि बोलू खेत बेच के देलियै, तू कहै छी कर्जा उठा के देलियै। खेत बेच के तऽ बहिन के बियाह कैली। अच्छा ठीके है। हाँ। भाई है, तोरा में देरी नहीं लगतौ, अब तोरा में देरी नहीं लगतौ। हमरा ले ना, काल्हे हम भेज दै छियौ तोरा, काल्हे वीसा मंगबै छियै। हाँ, भेज दै छियौ। आ नहीं भेजबा तऽ बुझि लिया तो हम बहुत खराब आदमी छी। देखा, घर में ताला ले लागि गेलै, तोरा नहीं छोड़बो, हम कहि दै छियौ। ए, हम बुझै छियै ये, हम अर्जेंट अर्जेंट के एगो अथी रहे है प्रेशर, 10 गो प्रेशर रहे, ओनी के प्रेशर अलगे रहल, एनी के प्रेशर अलगे रहल। अच्छा होते, हम भेज देबो, टेंशन नहीं लेना। हाँ, तो उहे बात भेजे दिया तू। हमरा केकरो उड़ैहा चाही नहीं, लेकिन हमरा प्लेन पर तू चढ़ाइए दिया। अच्छा, भेज देबो। अपन यहाँ कंपनी हो, बुझले? हाँ। जइहे तऽ ओहे छौरी मौगी के चक्कर में नहीं रहिए, कमाई है, देखै छी। ओ साहु जी अथी कऽ देलकौ हाँ जेकरा से पैसा ले लिए से तोरे नहीं देले 4 लाख। ओ तऽ दे अच्छा ठीक है ले आब हमरा तऽ हँसियो लगैया ताला मारि देलकौ तोरा। तू हंसै छै हमरा तऽ पूरा घर हम बिलेट गेल छी रोड पर चलि आयल छी नहीं देखी जाऊ तो। अच्छा ठीक है हँ दिले जा हौ डमरू भैया सा। डमरू भैया हाँ दो भाई एकरा तऽ भैयो कह में हमरा लाज लगे। रे डमरू रे डमरू रे बाहर निकल जल्दी। ए केना चिल्लाइ छी डोका जी का डोका जगह हम चिचियाइ छी। कल हमरा घर आबि के हल्ला कर छी कथि भेल? डमरू भैया कहाँ? डमरू भैया कचरा में छी बान्हि के धल कथि भेल करतब ना। ढौआ ला के भी रेट नहीं पठाबी है। ढौआ तऽ हम ही ले ले छी ढौआ। अहाँ अचरा में छुपा के राख चाहे कतौ बुझलिए कतऽ गेल से हमरा कहू। हमरा कहि के गेलै यो हमरा छी फन्ना जगह कि कतऽ गेलै जे हम जान गेलियै। घर वाला के आदमी घर वाली नहीं कह के जाए कि कतऽ जाए से। जरूरी कि हर बात बताइए का जति भेल कथि से पहिले कहू ना हमरा। भेल कथि से हम कहै छी एकर 3 लाख रुपया उठै नहीं हमर 4 लाख उठै नहीं 4 महीना से ओकरा कहि रहल छी हमरा उड़ा दा हमरा घर में ताला ही मारि देने। कथि अहाँ परवा से जाके उड़ा दे जहिया देलियै पैसा ते हमरा से पूछ के देलियै अहाँ। उड़ाबऽ के मतलब ई नहीं कहै छी कि परवा जाके उड़ा दे विदेश कहै छी पठा दे अहाँके साईं अर्जेंट हब अहूँ बुझि जाइ छी। हमर साईं अर्जेंट है हाँ। तऽ हमरा से बुझि के हमरा साईं के हाथ धोआ दे हमरा घर एलियै मारते मारते तऽ मुँहे लाल कर। अहाँ देखियौ मुँह लाल के बात नहीं करू नहीं तऽ हमरो मुँह लाल करब अभी ज्यादा अहाँ नहीं ज्यादा बुझै छी ने तऽ नहीं बोलू ठीक है। अहाँके घर वाला कहाँ है डमरू कहाँ बोला? हमरा जेबी में हल्ला करू कहाँ बाबू देखाउ ने ओकरा। है अहाँ सब जे एते मुँह फाड़ले छी जे कहियो एक अगर एते हल्ला भेलो घर में तो आयल बाहर की नहीं जाओ बाहर में है जहिया अहाँके भेटत ना तो ये जे मनुष्य करब हमरा दूरा पर चढ़ के हल्ला नहीं कर सकै छी। चल बुझि गेलियै? मिले चार मुड़ी होइल रहे। चल मुड़िया अरबी के मारि देबे आइ। मैं के बिना तोर फुट्टा तू या तू आइ घर तोरा हम पैसा उठबाबै छी आ विदेश पठाबै छी तोरा हम। जे कही मर्दानापुर वाली गई जे कही 4 लाख ओकरा से आ 2 लाख ओकरा से 6 लाख रुपया भऽ गेलै। आब सर छत पीट दै छियै छत पीट दै छियै आ ढलान कऽ लेबै सबमे। रे कोढ़िया तू ढलान करै छै हमरा घर आबि के लो झगड़ा करे कर्जा बर्जा तू उठाबै छै। पहिले बात बुझ ना कथी भेलैया? कतू केकरा से पैसा 3 लाख आ 4 लाख रुपया उठेले छी आ तू ढलान करबे ढलान तो उठैने छी तब की भऽ गेल? हमरा घर में कैला आलो झगड़ा करे कैला आलो झगड़ा करे हमरा घर में। जो पहिले बात हमर बुझ घर ना। खेते तू हमरा कल अब देखिया अब इंद्रो भगवान मुँह लगले ऊपरी से। तोर चाइले ते ना तोर मुँहे देख के तोरा पर मुती हो तू ही रो आ तू ही अथी कर आ तू ही घर में नहीं घुसा देबो। हौ गे मर्दानापुर वाली हमरा बुझा सारा अर्जेंट काम छोड़ऽ पड़तै सारी ठका वाला काम छोड़ऽ पड़तै। सारा ते पढ़ि लिख के इंजीनियर भऽ के अर्जेंट वाला काज करै छी। जाइ छी अब यार हम दोसर के की पठाबै हम ही उड़ि जाइ छी जाइ छी मेन पावर से बात करबै। मर्दानापुर वाली